बेनीपट्टी के अरेर थाना क्षेत्र के एकतारा नहर के करीब 1 किलोमीटर की दूरी पर स्थित नदी से एक युवक का शव मिला है। शव की पहचान अब तक नहीं हो पाई है। सूचना पर पहुंची अरेर थाना पुलिस ने शव को कब्जे में लेकर पोस्टमार्टम में भेजे जाने की प्रक्रिया शुरू कर दी है। संभावना है कि युवक की हत्या कर ज्वलनशील पदार्थ से शरीर को जला दिया गया है। आशंका जताई जा रही है कि युवक की पहचान छुपाने के लिए अपराधियों ने ऐसा किया हो। उधर सुबह में बघार में घास काट रहे एक स्थानीय व्यक्ति को जैसे ही बदबू का एहसास हुआ, जिज्ञासावश नदी की ओर गया, जहां सब देखते ही घास लेकर सरपट गांव की ओर भाग खड़ा हुआ और इसकी सूचना ग्रामीणों को दी। नदी में शव होने की सूचना गांव में फैलते ही लोग शव को देखने के लिए उमड़ पड़े। हालांकि लोग अब तक शव की पहचान करने में नाकाम दिख रहे हैं। गांव के लोगों को आशंका है कि युवक की बाहर कहीं हत्या कर शव को यहां फेंका गया है। फिलहाल मौके पर लोगों की भीड़ जुटी हुई है और पुलिस अग्रेतर कार्रवाई में जुटी हुई है। भोला साला। घर? एकतारा। ई जे डेड बॉडी भेटलै है, केना बुझलहक? भैया, घास जे काटे छलियै सर। अच्छा। 1:30 बजे। हँ, तऽ महक बदबू आयल। जे देलकै है, तऽ हम घूमऽ लगलियै, कहियै भैया, देखिए कथी जे है जे महकै है। तकर बाद जे हम घूमऽ लगलियै तऽ देखै छियै लहास। हम इएह ले हम जे है जे अपन हँ, भगलहुँ। भागि गेलियै हम घास काटलक बस। डीजे मोबार के खेत छै ई। अच्छा, ई जे डेड बॉडी छै, ई नदी छै कि पोखरि छै? ई धार छै। कथी, कोन धार छै नाम? एकर जे है जे खाल धार। खाल धार। हँ। तऽ एहिमे अहाँके की बुझा रहल है? एकरा डेड बॉडी एते आनि कऽ केओ फेंक देलकै या कि बहैत आयल हेतै? ई जे है जे कोइ जे है जे बहैत एलै। बहैत एलै, लेकिन एकर हत्या भेल छै। हत्या भेलै। जरा देने छै। जरा देने। अच्छा, ठीक।